सुनर लगै छी चचू बजै छी, सुनर लगै छी चचू बजै छी, किछु नहि अबैया समाज ये नेपाल वाली कनिया, हमरा नहि अबैया समाज ये नेपाल वाली कनिया। अहाँ की चेचू बजै छी से हमरा एको रत्ती समझमे नहि आबैया। आँय, अरे यहाँ से तऽ बियाह कऽ के साला के हम फंसि गेलहुँ। आँय, के भन्नु आ ई भयो? सबसे बड़का फसान में फंसेलक हमर मौसा, मौसा कर देलक। अरे हम इंडिया के ठहरलहुँ, आँय, अहाँ नेपाल के, अहाँ नेपाली बाजै छी, हम मैथिली बाजै छी। आँय, हमर भाषा यहाँ नहि समझै छी, अहाँके भाषा हम नहि समझै छियै। के भन्नु भयो? म केही बुझ्दिन। देख, हजुरको देख। कुरा। भोम किया का हमरा भेम किया काटत? आँय, अहाँ कहियो त हमरा किया भेम काटत? आँय। भेम भनेको होइन के, तपाईँले भनेको कुरा म बुझ्दिन कि। की कहलियै? की कहलियै? एक बेर और कहू। केही कुरा बुझ्दिन म हजुरको। देख, हमरा कहै कुरा, आँय, हम कूड़ा कबाड़ा वाला छियै से हमरा कूड़ा कहै छी? आँय, खाइ ले ने सु कहलहुँ। हजुर भन्नु। खाना बनलै? खाना बनि गेल है तऽ लाउ, हम खा लै छी। छैन खाना पाकेको। की कहलियै? पाकेको छैन खाना। बुझ, हम खाना खाय लए जेबै चना? आँय, अरे घर या हमारा तऽ आ चना में जाके हम खाना खायब? आँय, केहन बात कहै छी अहाँ? त्यो भने न मैले, के भनेको खाना पाकेको छैन। मेरो त कुरै बुझ्नुहुन्न तपाईँ। बुझा बुझा, अरे कूड़ा किया यहाँ कोनो घर में फेंक देबै कतौ से आनि के? आँय, किया फेंकबै? त्यो भनेको होइन के म? हे दैबा हौ दैबा, ई मौसा कोन हमरा फसान में फंसा देलक से नहि कहै। आँय, एको रति तऽ हम एकर भाषे ने हम बुझै छियै। किन मेरो कुरा बुझ्नुहुन्न? आँय, खाना पाकेको छैन, केही छैन घरमा, सकिहालेको छ। एगो बात कहै छी अहाँके, आँय, हमर घर या एतऽ, दुआर या एतऽ, आँय, आ अहाँ कहै छियै चाइनामे जाके खाना खाइ लए। हम चाइना किया जेबै अहाँ कहियौ? आँय, ओहिमे रुपैआ खर्चा हेतै कि नहि? आ ओनाहितो तो चाइना जायब तऽ हम ओतुका भाषा हम किछु बुझब नहि। आँय, म त तपाईँको कुरा बुझ्दिनँ कि के के बोल्छ, के के बोल्छ थाहै लाग्दैन। बुझ, हमरा तावा पर दऽ के भुजि देबै? आँय, हमरा किया तावा पर दऽ के भुजबै अहाँ? आँय, बाप रे बाप, हमरा यहाँ अहाँके भाषा हमरा समझमे नहि आबैया, समझमे नहि आबैया। अहाँ चैनसँ बैसू, घर पर बैसू, हमरे किछु ने किछु करे पड़त। अब की करू, एकर भाषा के समझतै नहि समझतै से कहाँ नहि। गइरहनु भएको छ? आँय, कहाँ गइरहनु भएको छ हजुर? अरे चार्जर अहाँ की करबै? चार्जर हेतै घरेमे न। त्यो अहाँ भनेको देखियौ। होइन, उता कहाँ गएको हजुर? अहाँ जाउ जाउ, अहाँ घरमे देखियौ चार्जर हेतै तऽ मोबाइल चार्ज कऽ लिअ, जाउ। बाप रे बाप, अब एकर भाषा के समझतै, के समझतै? एकेटा चोरापट्टी वाली, किया तऽ ओहो नेपालेके छै। हँ, ओकरा बजा के आनै छियै आ उएह एकर बात भाषाके ट्रांसलेट कऽ के हमरा बतेतै सही बात। जाइ छियै। कि बकरी लकड़ी के करते करते हम परेशान छी, बुझल त? कते मेहनत से घास काट के दै छी से खायल नहि होय। खुआ घास, खुआ घास पात, ओछरा बिछरा सबटा करते करते परेशान रहै छी। भरि दिन इएह काम काज में लगल हम। आ भोरे निकालू, फेर राति के अंदर दू घर में गरमा गरमा के सुत्ता महारानी सब। आँय, हम दिन राति परेशान होइत रहू, इएह में परेशान होइत रहू। की करू, ततबे घर के काम, ततबे बकरी लकड़ी के काम, घरो काम करू, बहरो काम करू, इएह में थकल रहै छी हम। ये चौरापट्टी वाली भौजी छियै। के चुनलाल बौआ? हाँ हाँ। की बात? कहलहुँ अहाँ लग किछु काज से एलहुँ हँ। की काज से, बाजू ने। ये अहाँ तऽ जानबे करै छियै कि हम भेलहुँ इंडिया के आ हमर कनिया भेल नेपाल के। अरे की बात आ है? बुझियौ, हमर मौसा नेपाल में बियाह करा देलक, हमरा फंसा देलक। आँय, अब ओ नेपाली भाषा में कुछ बाजै है चाचू, तऽ ओकर भाषा हम नहि बुझै छियै, आ हम जे मैथिली भाषा बाजै छियै तऽ ओ हमर भाषा नहि समझैए। अहाँ अपन कनिया के भाषा नहि बुझै छियै? अरे भाई, की कहू ये भौजी, ये हम गेलियै, कहलियै खाना बनि गेल तऽ खाना दऽ दिअ हमरा। तऽ हमरा कहै खाना चाइना में जाके खाइ लए। आ बुझियौ, हम चाइना जेबै खाना खाइ लए? बुझाइयो कुछ और कहने हो तू। ऐ हमरा से की कहू, अरे हम झूठ कहब? आँय। ये बौआ, एहने एहने अहाँ भैया के बड़ दिक्कत भेल रहे जे हम नया नया शादी कऽ के आयल रही नेपाल से, तऽ अहूँ के भैया नाहिते बड कंफ्यूज होय बड अथी बुझियौ होय हँ। एकोटा भाषे ने ओकर समझै छियै हम देखलियै आब हमरा के कहतै कि नेपाल के छियै कते नीक मैथिली सीख गेलियै आ हमरा दऽ कहै तू कूड़ा छै हैं है की या ओ कुछ और कहै छै तऽ अहाँ कुछ और समझैत होबै बुझक अरे तें ने अहाँ नंग एलहुँ अहाँ तऽ नेपाली बुझै छियै अहाँ बुझै छियै कनी चलितहुँ हमरा घर पर आ हमरा बहू से बतियैतियै आ ओ बतियेलाके बाद ओ की कहैया तऽ ओहिके ट्रांसलेट कऽ के हमरा समझा दैतहुँ ओ ये बुआ लेकिन काम काज छल देखै छी ओछरा बिछरा बकरी तकरी चलू करे ने के ई छै सब तऽ भइए गेलै कनी चलू ने हे भौजी नेहोरा करै छी गोर लागै अच्छा अच्छा नहि गोर लागू चलू चलै छी चल। चलू देखू तऽ अहाँके कन्या की की कहै किया नहि अहाँ समझै छी चलू आउ आउ कन्या ये कन्या हजुर ए भगवान मेरो की लागि खजूर खुरपी खजूर पठाइदिनु करैत न। रहै अगर ये खुरपी दिया ना ऐसे घास कोयला बकरी ले हुन्छ सब ठिक छ भगवान की बाजे है चे चू चे चू समझे नहीं पल्ले नहीं पड़े हमरा ल ल मामु म अहिले राखेँ है फोन म के पछि मरि कुरा गेलै? गर्छु। ये ये के मर गेलै ये ये खुरपी दिया ले जाइ छी घास कोयला बकरी ला बकरी गिरिया छै के भन्नुभएको कोई बको बगैर कत हम त बकते छेबे छी हम कहै छी खुरपी दिया ना मलाई थाहा छैन कसलाई भन्नुहुन्छ के भन्नुहुन्छ कथी कहै है कन समझ नहि आबै ये घास कोयला जाइ छै बकरी ला बकरी गिरिया है खुरपी लाउ ना कतौ रखने छियै मलाई थाहा छैन कोई थार अरे कथी थार अपने कथी थार है कन हे भगवान छौड़ा कतौ जाके बियाह कऽ लेलकै कतौ जाके फँसि गेलै से नहि जान भगवे पागल कऽ देलकै तऽ हमरा जाय आउ आउ भौजी आउ रे की भेला बाबू रे हमरा ई सनका देतै ई कहाँ से गा उठा के लऽ एलै ओ जो पागल केने है हमरा मांगे छै गुरबी कोई मलाई मलाई कथी मलाई हमरा सब ने गेल छलक मौसा के साथे आ मौसा ने फंसेलकै हमरा आय ओ तऽ सारू हइये बेठुल्ला एक नंबर के एना कर तू जा जा बाहर में जा कनी भौजी के हम बजा के जानी हमरा सबटा बात सम्हाली पागल के हमरा पागल कर देतो हाँ। जाइ छी हम बथानी पर सुन्नु न मैले यस्तो के कुरा भनिदिएँ मैले कथी भनेको कहै? खाना खानु की कहलियै खाना खानु भनेर भनेको बुवालाई त बुवा गइहाल्यो देखियो देखियो हमर बाबू बिसाएर। किया भन भनेतै आँय, अरे ई नहि कहैया तऽ ई कहैया कि अहाँके बाबू के कहलखिन खाना खाय ले बुझ खाना खाय ले हाँ एतबे छोटा सा बात कहलकै हाँ बुझ बुहारी सुंदर है हमर कन्या बुहारी आँय, के छथिन तपाईँको हाल मेरो हाल खबर ठिकै छ हजुरको भन्नु हजुरको के छ मेरो पनि ठिकै छ धेरै दिनपछि आउनुभयो अँ मारो के बाँय काम थियो र आ ये भौजी अँ के फुसुर फुसुर बतियाइ छै हम तऽ कुछ समझबो नहि केलियै अरे बुआरी के हाल खबर पूछलिए हम आ बैसू ने बैसू ने बैठ आ, की कहलियै बुआरी के हाल खबर पूछलिए ये यौ बौआ बुआरी के अरे बुआरी बुआरी माछ खिया एते बुआरी नहीं मतलब बुहारी मतलब कनिया के हाल खबर पूछलिए ये ओ हमरा कनिया के हाल हाँ एना बाजू ना आहो अब अहाँ कहू की की दिक्कत ये की की बात में अहाँके प्रॉब्लम भऽ रहल ये देखियो भौजी की हम चाहियो? कहलियै एकरा से खाना पीना बनि गेल हो तऽ हमरा खाय लए दऽ दे तऽ ई हमरा कहलकै कि चाइना में जाके खाना खाय के अँ हाँ अस्तो भन्यो भने होइन त्यो भनेको होइन मैले भनेको क्या खाना पाकेको छैन खाना पाकेको छैन हजुर अँ, यौ एहिके मतलब ई नहि कहलक कि अहाँके चाइना में जाके खाना खाय ला अहाँ जे पूछलियै एकरा खाना बनल है कि नहि हाँ। तऽ ई अहाँके कहलक से खाना अभी नहि बनल छै खाना नहि बनल छै हाँ खाना पाकेको होइन मतलब खाना नहि बनल छै बुझहक बुझहक आ हमरा एतबा छोटा सा बात नहि समझ में एलै की कहै छी नेपाली आइ जे हमहूँ सिखने अब रहितहुँ बुझ्नुभयो आँय, अब बुझ्नुभयो ई की बाजलकै आब बुझलियै अहाँ एकर बात हँ या बुझि गेलियै खाना नहि बनल छलै से तऽ एना हमरा कहितो ने खाना नहि बनलै और कोई दिक्कत हँ हमरा कहने छलै कूड़ा कुरा हँ मतलब पुछियौ ने की कहने छलै ई अपने से पुछियौ ने कुरा भन्दै थियो त्यसको मैले यो भनेको कि तपाईँले मेरो कुरा बुझ्नु हुँदैन मैले भनेको कुराहरू अँ, तपाईँलाई मेरो कुरा बुझ्नु हुँदैन मतलब अहाँ एकर बात नहि बुझलियै ओ अहाँके चक्कर में तऽ ओ एकर बात नहि बुझलियै से कहलकै हाँ, इएह कहलकै कि अहाँ एकर बात नहि बुझलियै बुझहक गे सुनरी बौ गे सुनरी बौ एकेटा भाषे में प्रॉब्लम छौ नहि तऽ सब किछु तोहर चालि बुझ्नु छिटा भयो नि मैले हाँ। के भने मुँह कान सब सुनर छौ लेकिन उएह भाषा लाइके के हम प्रॉब्लम ये बउआ आय। अहूँ कनि मनि नेपाली सीख जायब कनिया रहतै तऽ आ कनियो मैथिली सीख जेतै रहिते रहिते जेहन देश तेहन भेष कहै ने है रहिते रहिते रंग बसतै मैले तपाईँकै जस्तै साडी लगाउन पनि सिकिहालेँ। अरे वाह, ई तऽ एहिके बहुत मतलब की कहलकै? हामीहरूमा त यस्तो लाउँदैन नि साडी। अँ, होइन होइन, यस्तो गरेर लाउँछ है। अँ। अनि यहाँ आएर म यस्तो राम्रो साडी लाग्छ नि लाउँछु। न, राम्रो लाग्छ। अँ, मलाई मन पर्छ। अँ। राम्रो लाग्छ मतलब? एकरा पर साड़ी बड नीक लागे छै। ओ। से हम कहलिए आ ई कहलकै कि हमहूँ बोलू अहाँ और जेका साड़ी पहिनेला सीख गेली। बुझहा अनि एना यसलाई करबै भन्नु, राति। तिमीहरू पनि मैले जे जे कुरा भन्छु नि त्यो सिकिहाल्नु अनि सजिलो हुन्छ। अँ, सही ये बात, आलुआ सही भाइ बात। मैथिलियो तऽ बाजू ने ये आँय। अहाँ के कनिया कहैया कि अहूँ कनि कनि नेपाली भाषा सीख जाओ ताकि दुनू के बतिया में कोनो दिक्कत नहीं होत, बतिया सकै छी। बाप रे बाप, अगर जे एकर भाषा हम नहीं समझबै तऽ एना में केना रेल चलतै पटरी पर? आँय। अरे बउआ, कहिया जाके हमरा धिया पुता हेतै? जब रेले ने पटरी पर चलतै तऽ धिया पुता नहीं हेतै कखनो। अरे अच्छा, ई सब बात तऽ ठीक छै, कहियो कनिया अहाँ के गीत गाबि तऽ सुनेलक कि नहि? गीत? हाँ। कहाँ सुनेलक? गीत सुनाइ दियो तऽ। गीत? आ। म गीत गीत गाएर सुनाइदिन्छु ल। ल। ए हजुर, किन रिसाएको, किन रिसाएको, म हजुरलाई धेरै माया गर्छु है, धेरै माया गर्छु है। कहिया कते नीक लगलै। बुझियौ ई की कहलकै? खजूर खाइ लए हमरा कहलकै। ले गेल भैंस पानी में। आइ। अरे यो बुझ्नुहुन्छ नि? ये बुझलुन छ नि। हाँ, के भन्छ? देखियौ नेपाली बोल्न यहाँ सीख जेबै, नेपाली बोल्न सीख जेबै। हम सही बात छै। अहाँ के कहलक कि हम अहाँ से बहुते प्रेम करै छी। हाँ। हमरा से प्रेम करे है? आ। माया गर्छु। हाँ। हाँ। हमरा से? हाँ, ई बात अहाँ की नेपाली में कहल, अहाँ के हम मैथिली में समझा देलु। बौआ हमरा बड काम है, हम जाइ छी। भाग खिला खिला, भाग। जा, जब बौआ से एक जगह रहब, दुनू को एक जगह रहते रहते बात अहाँ बुझा लगब एक दूसरे के। भाग, हमरा परेशान पर झूठो के। ये राम्रोसँग बस्नु ल। ल ल। हाँ, तपाईँको अनि बुढो खाना साना खाएर जानु नि, चिया खाएर जानु। होइन होइन, म खाँदिनँ, मेरो खाना पाकेको छ। आइराख्नु ल। ल ल ल, हुन्छ। हुन्छ। मार बाई, ई दुनू की फुसुर फुसुर बतिया के चलि गेलै, हमरा तऽ की समझे में नहीं एलै। मैले भने दिदीलाई फेरि फेरि यहाँ आउनु। की कहलियै? ढेरी आनि दियै? फेरि बुझा। फेरि आउनु भनेको मतलब फेरि आउनु। बुझा, की कहलियै? धेरै धेरै दिनमा आउँछ नि, अनि हाँ। भने के आउनु, यसो घुमसाम गर्नु। एहिके मतलब की भेलै? हमरा तऽ किछु समझोमे नहि एलै। बापके आयल हुआ एना मे नहि हमरा बेटा से पोता भऽ सकैया। सारके जब बेटे नहि हेतै तऽ पोता कतऽ से हेतै? बुझा। के भन्नुभएको हजुर, के भन्नुभएको? दूर जाऊ भाइ, जाऊ जाऊ, अहें खाऊ गन, हमरा नहि खाइके या, हटू। ए हजुर सुन्नु न यता, मेरो लागि एउटा साडी किनेर ल्याइदिनु ल। गइहाल्यो, के कुरा बुझ्दैन मेरो, म पनि के कुरा बुझ्दिनँ। बापके आयल हुआ, हम अपना बहूके भाषे नहि बुझै छियै। आँय, हम कते दिन दोसरके बजा बजा के ओकर ट्रांसलेट कऽ के हम समझबै? कते दिन समझबै? आ ई हमारा भोगिया मौसा इएह जाके सालाके फंसा देलक, हमरा नेपालमे बियाह करा के फंसा देलक। आँय, एहि जे इंडियामे केने रहितहुँ, अपना गाँव घरके रहिते लड़की, ओकरा से बियाह केने रहितहुँ तऽ ओकर भाषो समझतहुँ। एहि नेपालनियाके तऽ भाषो ने हम समझै छी। आँय, चाचू चाचू बाजै है कन, एना करै छियै, मौसेके बजबै छियै आ ओकरे सब बात कहबै, हम सब बात कहबै। के बुझैयै? हेलो। मौसा हो। हाँ हाँ। बाप के अलुआ हे, तू हमरा फल फसल हक, तू बियाह करा देलहक आइ नेपालनिया से आ ओकर भाषे ने हम कुछ समझै छियै। आँय, तू केहन बियाह करा देला हो? ई की बाजै छी बौआ रो? तोरा जते जल्दी हुआ ओते जल्दी तू हमरा ओतऽ आबा। ठीक छै बौआ, हम आबि रहल छी। मौसी के संगे लऽ के अइह। मौसियो के लऽ के आबऽ? हाँ हाँ। ठीक छौ, ठीक छौ। राखै छियै फोन। ठीक छौ बौआ, आबै छियौ। ठीक छै। हाँ, आब मौसा आबै है तकर बाद ओकरा हम बतबै छियै। नहि ललेटी चापि के आ ओकरा हम मारि देलहुँ तब फेर हमरो नाम चुना लाल नहि। यौ हाँ। कतऽ जा रहल छियै हमरा एको बेर नहि कहलहुँ आँय ई तऽ बच्चा चुनाला ने हाँ। फोन केने छलै अच्छा फोन एहि दुआरे केने छलै हाँ। ओकरा शादी नहि करवा देलियै हँ हाँ ओ नेपाल में जे बियाह करै ले छलै चुना ललवा के से ने हँ ओ कहै छै कि हाँ। हम भाषे नहि बुझै छी बुझक बुझक एहि दुआरे कि हम कहलियै भाषा एक जगह रहतै ने अरे ताहि तऽ दुआरे बुझि कहै जेतै छियै कि केकरो रिश्ता नहि करवाई आ रिश्ता करवाई तऽ बढ़िया जकाँ घरमे करवाई आ देखियौ रिश्ता करवा देलियै आ उ कनिया भाषा नहि सीख रहल है ताहिमे दोष केकर होतै अपने सबके ना हम बुझै छलियै से बात से भाई के रिश्ता खराब हो चुके देला से कि नामे होइ छै हम बुझलियै भाषा बुझि नहि जेतै कहत किछु समझ नहि आबैया ये बौआ ये यहाँ की केलू ये आँय एक बेर अहाँ अंगना में चलल अहाँके कनिया के भाषा अहाँके कहलो हम बुझा कऽ तेकर मतलब कि बेरी बेरी हमरे बजा के आनि लेबै बुझो काम काज छोड़ा देली हमरा घरे आ बजा के लौरी कि हमर मौसा मौसी आबै छै पंचायती होते कहाँ कोई आयल अखन तक एक नंबर का हमर मौसा की मौसी जी? बेठुल्ला के या हुनसा? अखन तक नहीं एलै देखियौ ने एक जुग फोन केलियै की रे बौआ की भेलै आबि गेलियौ बौआ रे आबि गेल। मौसा एला कहलियौ कि ई रख बेटा रे एना से हे चुप तू तू तऽ चुपे रह कुटा ढोके किया एना बजै छै किया ने बजियौ गे किया ने बजियौ आँय की भेलै तोरा सबके आब चैन हो न मन आँय हमरा नेपालिया बहू से बियाह करा के आइ रह केकरो कपार पर लिखल रहै है कि उ भाषा नहीं सीखते आब तऽ छोड़े वाला तऽ नहि छौ बौआ। आब तऽ रखैये पड़तौ ने। भाषा सीख लेतै अब बताइए में हमर दोष है आ मौसा के दोष आ है यह बात हमहूँ कहै छी धीरे धीरे रहते रहते एतऽ के भाषा सीख लेते ना केना पहिले बेर छल जींस पैंट पहिरै छल आब केना साड़ी पहिनै है आय आय बुआ हमरे देखियौ तऽ हमहूँ तऽ नेपाल के छियै ना लेकिन केना मैथिली सीख गेलियै ये कनिया कनि उठू मौसी के खाड़ करे ले छी अपने बैसल छी नहि नहि बैठत ना आब कहियौ ना कहू नहीं ये आइए आहे सब एगो बात बताइयो जब हमरा दुनू श्याबो में ताले मेल ने बैठते त कतऽ से हमरा सबके वंश आगा बढ़ते कतऽ से बढ़ते वंश आगा हमरा आइ के चिंता भऽ रहल यऽ आँय? ठीक है बात मांगै छी किछु बजैया कुछ आँय कहै छी किछु अहे बुझै छियै हजुरको त सबै कुरा त म मान्छु अच्छा देखियौ देखै छियै अनि ई सबै त हमरा गरेर कहै कन दिन्छु। पूरा खाना पूरा देह पकाइ- पर फेंक देबू खाना पकाएर दिन्छु घरको सबै काम काज गर्छु बाहिरको पनि काम काज गर्छु सबै अँ के गर्नु अब अब बुझ्नुहुन्न त म के गर्नु अँ आ देखियौ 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 के देखियौ भो? ये के हो ये जुम्रा? ढील देखियौ ये आँय, ई ढील ही मौगी न पलनिया भाई कहाँ यो से जुम्रा चलि हो, एलै जुम्रा ये? जुम्रा देखियौ देखियौ है ना जुम्रा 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 बुझियौ ई कोई ढील के कहे जुमरा आय यो रे हे बौआ बौआ ढील के छोड़ू अहाँ रे बात चुनेला की अहाँके समस्या के समाधान केना होतै से सोचू ना पहिले अच्छा कनिया अही कहियो ई त कोनो प्लास्टिक के चीज नहीं है जे कबाड़ी बाजार में जाके वापस कहिएबे आय ई त अब कनिया आइले है बियाह क के तब त तोरा रखे पड़तो अब केना रखी तू से बात हमहूँ कहै छियै केना रखिए केना रखिए हम नहीं राखि सकै छियै एकरा आँय, अयौ जब ई हमर भाषा समझबे नहीं करतै हम एकर भाषा समझबे नहीं करबै तऽ हमरा राखि के कोन फायदा है अतया अतया हम एगो बात कहू एगो अभी सलाह दू समझाइयो अभी समझाइयो अतया नहीं अहाँ की कहै छी भौजी की कहै छी अहाँ देखियो अहाँ के कनिया घर के सब काम काज कऽ ले है करे है कि नहीं करे है कर बैठो ना करे है कि नहीं करे है कहू हमरा कहू ने बेबस छी भेल की काम काज करे है कि नहीं करे है हाँ काम काज कर ले है करै है से तऽ काम काज करै कपड़ा लत्ता पहने ले नहा सोना ले खाना बना के दे दे अहाँ के खाना तऽ बना के अरे सब कुछ करे ना काम काज हाँ से तऽ करै खाली दिक्कत कथी छै भाषा भाषा के भाषा के लऽ कऽ हाँ तऽ एहि के मतलब एहि के भाषा के लऽ कऽ दिक्कत हेतै एकर एगो सलाह दू हम कथी देखियौ हम सलाह इएह देब कि अहाँ और अहाँके कनिया अगर कोनो बात अहाँ कहबै अपन कनिया के तऽ अहाँके कनिया अगर ओकरा सही लगतै तऽ ओ हाँ कहि कऽ जवाब देत एना ओ। हेर्नु मलाई हेर्नु क्या असरी असरी हाँ जेनाकि हम कहबै हाँ खाना दिया तऽ की कहतै गर्नुहोस् अँ अँ एना ए, ना। हाँ त्यो कुरा राम्रो छ आब कोनो बात दै वाला कहियौ हाँ जेनाकि हमरा ई चीज नहि चाही ए, भऽ गेलै कि हमरा पानि नहि चाही अँ हाँ तऽ की कहतै हाँ आनामे समझि जेबै हम हाँ कोनो चीज अहाँके चाही आ मंगब एकरा सँ तऽ ओ कहतै हाँ लाउ दै छु आ कोनो चीज अगर नहि दैके रहतै ओकरा तऽ ओ कहतै उहुँ, ओ ठीक त्यो काम ना गर्ने ठीक छै देखै मे एते सुन्दर छै कते केना के सुन्दर जे खराब अरे बाप चारि रे, यौ रे। अगुआ तऽ तुए छलक ना हम सुनू कहाँ ना। के चिन्है छियै अगुआ यो बौआ 6 महीना साल भर रहतै, 2 साल रहतै, अपने भाषा रे सीख बौआ, जेतै। एगो अच्छा, दूगो धिया पुता भऽ जेतौ ने तऽ अपने सुधर जेतौ, अपने भाषा देखियौ, चेंज कऽ देतौ। अहाँके भाषा सबटा बुझै है, खाली दिक्कत इएह है कि अहाँ ने नहि बुझै छियै, तऽ पैसा बुझै लगबै, धीरे धीरे ओकरा भाषा सीख जेतै ने मैथिली। बुझ्छु, बोल्न आउँदैन मलाई। ओहि तो कहै अलिअलि अहाँ बुझ्छु। ओ कहै हम अहाँके भाषा सब बुझै छी, ओकरा खाली बजल नहि आबै छै। ओ। हाँ, तऽ कोनो चीज अहाँके मांगे के रहत तऽ मुंडी हिला के जवाब देत, बुझलौ? हाँ। समस्या के हाँ आ नहि आ नहि। हाँ हाँ आ नहि। तऽ ठीक छै। समस्या के समाधान भऽ गेल। तऽ की करियो बौआ, हम सब जाउ? तऽ आब बाप के आलुआ करबी तू ठीक ओतऽ छै रहि बौआ, के जाइ छी मौसी। बौआ। अगर यह बात छलै तऽ अलियो एते दिन पर खाय ला ने, पानी ला ने, किछु ला ने, कुछ चिया खानु न, चिया पकाएर दिन्छु। चिया पकैले छियै? हम चिया नहि खाइ छी। छिया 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 छिया। पूजा, केहन बात बाजि देलकै हमरा मौसी के? आँय, केहन बात बाजि देलकै? आँय? अरे, चाय पिए ला कहै है कि चलू ना घर में चाय पी लू ना। चाय? हाँ। पूजा। एक दुई दिन यहाँ बसेर जानु। जा, ठीक छै। यहाँ बस्नु एक दुई दिन बस। अनि जानु। अच्छा, बस हम पकड़ लेबै बस स्टैंड में। कहै है एक दू दिन तऽ रहू, तकर बाद चलि जायब। ओ, से कहै है? हाँ। बज गदाइ गदाइ, कते नीक कनिया है अहाँके, नहाय तो केस नहि टूटे, जुग जुग जीव। लेकिन हमरा आब पोता दऽ दे कि पोता के खेलायब हम। हुन्छ। बच्चा। हाँ, बच्चा हाँ, हाँ, दिनु। बाबू। देखी बौआ, बुझै त्यो छै त ने? भइहाल्छ नि। देखली ना? अब हाँ, बुझै लागलै धीरे धीरे, बुझऽ लगतै। भइहाल्छ नि। अच्छा ल बौआ, अच्छा, दुनू प्राणी हिल मिल कर रहो, आई न कल बच्चा होबे करतौ। चलो अब चल सब। बौआ रे, ने सेव आर खल्ला। आहा, जो जो जो। हजुर। आय। हिँड्नु न भित्र। कहा लो। हजुर। कि चलब आ बच्चा के तैयारी कऽ देबै आय? हुन्छ। हाँ, तऽ चलू ने, दुनू गोरा आराम से बच्चा के तैयारी करै छी। हिँड्नु। हाँ हाँ, चलू चलू चलू। यौ सरकार यौ, हमरा जकाँ गलती अहूँ सब नहि कऽ लेब। आँय, रहब इंडिया के, रहब बिहारमे आ जाके नेपालमे जाके बियाह कऽ लेब, एहन काम कखनो नहि करब। नेपाली भाषा आयत बाजल तखनते बियाह करब नेपालिया से, बुझलहुँ कि नहि? नहि तऽ ओहो चेँ चूँ बाजैत रहि जायत, अहूँ बक बक मुँह ताकैत रहि जायब।